श्री मनोज मनुजक ऊपर बनल वृत्तचित्र जे अपने लोकनिक समक्ष प्रस्तुत कयल गेल। आब एखन बीचमे हमरा लोकनि ई जे 2 दिनक कार्यक्रम भंगिमा कऽ रहल अछि और एकर जे एते विस्तार अपने लोकनि देख बहुत गोटेके बहुत बढ़िआँ टिप्पणी सेहो एहिपर आयल, काफी प्रशंसा, सराहनीय कार्य सब। लेकिन ई सब केना भऽ रहल छै, एकर पाछू के सब छथि और किनकर सहयोगसँ ई सब भऽ रहल छै, ई बड्ड महत्वपूर्ण छै जानब। और बिना अर्थके आइके युगमे किछु भऽ नहि सकै छै, अर्थके बिना सब अनर्थ। तऽ ई सबटा सहयोग जिनकर जिनकर माध्यमसँ भंगिमाके प्राप्त भेलैए, ओ चाहे स्पॉन्सरशिपके रूपमे, चाहे पत्रिकामे विज्ञापनके रूपमे, हुनकर सभक सहयोगके लेल हुनका सबके आभार व्यक्त करैत आइ एहिठाम आब एखन हमरा लोकनि हुनका सबके एकटा मोमेंटो दऽ कऽ अपन आभार व्यक्त करऽ चाहै छियनि, अपन कृतज्ञता व्यक्त करऽ चाहै छियनि। जाहिमे सबसँ पहिने हम जे अपन आभार आ कृतज्ञता व्यक्त करब ओ हमर सभक अपन संस्था और ई विद्यापति भवनक जे ओन करै छथि, जे संस्था मैथिली मिथिला और मैथिलीक संस्कृति साहित्य भाषा सभक लेल जे समर्पित संस्था, ओ छथि चेतना समिति। और चेतना समितिक आभार एहिमे सबसँ पहिने व्यक्त करै छी जे भंगिमाके दिससँ जे ई जे कार्यक्रम भेल 2 दिन, बहुत इमोशनल सेंटिमेंट्ससँ जुड़ल कार्यक्रम छलै आ ई जे भावुकता से हमर चेतना समितिके तमाम पदाधिकारी लोकनिके सेहो बहुत झकझोरलकनि और हुनको सबके ई उदारता समितिके तरफसँ ई भेलनि जे ई जे कार्यक्रम हैत से कालिदास रंगालयमे नहि हैत, ई विद्यापति भवनमे हैत। और एहिठाम ई दुनू कार्यक्रम भऽ रहल अछि जे एक दिन भऽ चुकल है, आइ दोसर नाटक है। तऽ हम सबसँ पहिने चेतना समितिके अध्यक्षके श्री विवेकानंद झा जीसँ आग्रह करै छियनि जे समितिक दिससँ एकटा ई भंगिमाक मोमेंटो आबि कऽ ग्रहण करथि। ई एकटा छोट छिन कृतज्ञता ज्ञापन छै। भंगिमाक उपाध्यक्ष श्रीमती आशा चौधरी कृपा कऽ कऽ मंच पर आबथि। आशा दी, आशा चौधरी। बाहर छथि। ओके, संजीव झा बंगलोर से जे हमर सबके भंगिमा के ट्रेजरर छथि, कोषाध्यक्ष, संजीव से आग्रह चेतना समितिक प्रति नतशिर होइत ई सम्मान हमरा सब दिस से प्रदान करियन। भंगिमा नाट्योत्सवक भंगिमा नाट्योत्सवक लेल ई विशेष रूपसँ झोरा आ मोमेंटो जे मुक्ति झा चित्रांकित कयलनि। और एहि कृतज्ञताक संग एकटा आशा, एकटा उम्मीद सेहो जे आगूसँ हमरा लोकनिके जे मैथिलीक जे कार्यक्रम सब अछि, नाटकक मंचन अछि, आब ई मंच सेहो लगभग लगभग नाटकक लेल तैयार भऽ चुकल अछि, तैयार भऽ चुकल अछि, तऽ हम उम्मीद करब जे आगूसँ हमरा सब एहिठाम करब। आर्थिक सहायता देबऽमे बैंकक नाम बहुत आगू अबै छै और बैंक दै छै संस्था, ताहिमे 2टा बैंकके सहयोग सेहो एहिठाम प्राप्त भेल है, जाहिमे एकटा पंजाब नेशनल बैंक सेहो अछि। हम पंजाब नेशनल बैंकसँ अगर प्रियरंजन झा जी आयल होथि तऽ हुनका आग्रह करै छियनि। ऑडिटोरियम का लाइट दो ना। पंजाब नेशनल बैंकसँ प्रियरंजन झा मुख्य प्रबंधक मार्केटिंग अगर उपस्थित होथि, काल्हि तऽ आयल रहथि, अगर नहि छथि तऽ पंजाब नेशनल बैंकके तरफसँ हम ही स्वीकार कऽ कऽ हुनका पहुँचा देबनि। लेकिन हुनकर कृतज्ञता व्यक्त करैत एक बेर अपने लोकनि सब गोटेसँ आग्रह जे थोपड़ी कऽ दियौन जे दोसर बैंक छथि बैंक ऑफ महाराष्ट्र। अहाँ ग्रहण कर लियौ पंजाब नेशनल। नहि, आशा जी उपाध्यक्ष भंगिमा कृपा कऽ कऽ ई प्रदान करथि। भंगिमा के जते कार्यकर्ता कलाकार सहयोगी छी, कृपया अलर्ट मोड में रही। दोसर बैंक छथि bank of Maharashtra. Bank of Maharashtra से नृपेंद्र ठाकुर जी अगर एहिठाम सभागार में उपस्थित छी तो अपने से आग्रह जे मंच पर आबी और भंगिमा दिससँ ई एकटा छोट छिन आभार कृतज्ञता ज्ञापन अपने स्वीकार करी। नृपेंद्र ठाकुर जी नहि छथि, हुनका पहुँचा देल जेतनि। एकर बाद हमरा लोकनिक मौलिक आवश्यकताके पूर्ति करऽवला जे भोरे भोर सबसँ पहिने हमरा लोकनिके ओ आपूर्ति होइए ओ छथि सुधा डेयरी। आ सुधा डेयरीके मिथिला दुग्ध संघसँ हमरा सबके आर्थिक सहायता प्राप्त भेल है, तऽ हुनका जे छथि दाता हुनका श्री श्री रत्नेश्वर झा जी अगर एहिठाम सभागारमे उपस्थित छथि तऽ हुनका आग्रह करै छियनि मोमेंटो ग्रहण करै लेल मंच पर आबथि। काल्हि रहथि, आइ बुझाइ नहि छथि, तऽ हुनका हुनका हमरा लोकनि आभार व्यक्त करै छियनि। हुनको प्रति एक बेर अपने लोकनि थपड़ी पढ़ि दियौन। सुधाके बाद जे एहिमे छथि रिलायबल इंटरप्राइजेज नहि आयल छथि, कृतज्ञता ज्ञापन करै छियनि, आभार व्यक्त करै छियनि हुनका प्रति। साईं आशीर्वाद कंस्ट्रक्शन इहो हमरा लोकनिके सहयोग देलनि हेँ विज्ञापनके माध्यमसँ, नहि आयल छथि। केशव इंडस्ट्रीज पटना, केशव इंडस्ट्रीज के सम्मान ग्रहण करबाक लेल हम विनोद मिश्र जी से आग्रह करबनि जे मंच पर आबि जाथि। विनोद मिश्र जी, विनोद मिश्र जी सभागार में छी तऽ मंच पर आबि जाय। नहि छथि, आगू बढ़ाउ। आशीर्वाद इंजी कॉन ग्रुप, एकर विज्ञापन हमही अनै छी चेतना समिति में सेहो। आशीर्वाद इंजी कॉम एकटा एखन पटना में पैघ नाम अछि जे फ्लैट के निर्माण, आवास के निर्माण में बहुत काज कऽ रहल अछि आ उदारतापूर्वक हमरा सबके चेतना समिति के स्मारिका में सेहो दैत अछि आ अहूमे हम जे प्रयास केलहुँ तऽ हमरो हुनकासँ भेटल। आशीर्वाद इंजी कॉन के लेल हम अपने लोकनिसँ आग्रह करब एक बेर आभार व्यक्त कऽ कऽ ओकरा। एकर बाद एकटा अरण्या एनजी कॉन सेहो छथि जे हमरा हमर संपर्कमे छथि, हिनकोसँ एकटा विज्ञापन भेटल है, हिनको हम आभार व्यक्त करै छियनि और बहुत बहुत कृतज्ञता ज्ञापन करै छियनि। आब शिक्षाके माध्यममे हमरा सबके लाभ पहुँचाबऽवला कलकत्ता पब्लिक स्कूल राँचीसँ सेहो सहयोग भेटल अछि विज्ञापनके रूपमे। कलकत्ता इंग्लिश पब्लिक स्कूलक अगर केओ प्रतिनिधि एहिठाम छी, कुमार मनीष अरविंद जी, कुमार मनीष अरविंद जी राँची, भारतीय वन सेवा के अधिकारी, कृपा कऽ कऽ मंच पर आबि जाउ। ई मिथिलेश भैया के हाथ दऽ देबनि। कुमार मनीष अरविंद जी, कुमार सुरेंद्र आचार्य जी से आग्रह ई सम्मान ई प्रदान करथि। सुरेंद्र आचार्य जी, आचार्य जी आबि रहला। एकटा जोरगर थपड़ीसँ कलकत्ता पब्लिक स्कूल रांची के प्रतिनिधिक रूप में श्री मनीष अरविंद जी ग्रहण कयलनि। Brand king consumers good Patna, Ravindra Bihari Raju ji, अगर हिनकर केओ प्रतिनिधि छथि राजू जी अपने अपने ग्रहण करबै। रविंद्र बिहारी राजू जी अंतेश के झा जी माध्यम से निवेदन ई सम्मान अपना हाथे दैथ। अंतेश झा जी एहि पूरा समारोहक परिकल्पक अंतेश झा छथि। ब्रांड किंग कंज्यूमर्स गुड के एकटा काउंटर सेहो बाहर में लागल छनि, अपने लोकनि अगर हिनका काउंटर से किछु लेबऽ चाही तऽ प्राप्त कऽ सकै छी, ग्रहण कऽ सकै छी। एकर बाद नवारंभ प्रकाशन मधुबनी, अजीत आजाद जी से आग्रह जे मंच पर आबथि। नवारंभ प्रकाशन के सहयोग के लेल बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद, कृतज्ञता। श्री जयदेव मिश्र जी ई सम्मान देथिन। हाँ, ई जे सहयोग आयल है, एकटा फिल्म अस्मिता शर्मा बना रही है 3 भाषा में, ओहिमे ई गीत लिखलनि है। कतौ न कतौ ओकर पार्श्वमे हमरो लोकनि छी। ओ गीतके जे पारिश्रमिक भेटलनि ओ सम्पूर्ण पारिश्रमिक विज्ञापनके शक्लमे हमरा डोनेट केलनि है। नहि, ई नहि बाजल जाइ छै, प्लीज। एरोनॉक्स पटना, एरोनॉक्स पटना से कोनो प्रतिनिधि हुनकर? सोनू चौधरी जी प्रतिनिधि आबि जाउ। अच्छा। शंभुनाथ झा देवघर, कृपा कऽ कऽ जल्दी से मंच पर आउ। शंभुनाथ झा देवघर। सर। सर, आ नहि तऽ राम कुमार झा जी लोहरदगा, राम कुमार झा जी लोहरदगा। हँ, राम कुमार जी अबै छथि। राम कुमार जी। हँ। ई एरोनॉक्स। एरोनॉक्स। एरोनॉक्स पटना के तरफसँ ग्रहण जे करता हमरा सोनू सबके चौधरी। सहयोग भेटल है, ओकरा लेल जे एकटा ई धन्यवाद ज्ञापन, आभार आ कृतज्ञता अछि। आओ ना जल्दी से, नाटक देखेबाक छै, जल्दी जल्दी करू, प्रदान करू। अहाँ लियौन हुनका हाथसँ। हैया, थोपड़ी कनि जोरगर हेबाक चाही। बहुत गोटे तऽ अनुपस्थिते छथि, कमे गोटे छथि, तिनका तऽ कमसँ कम बढ़िआँसँ थोपड़ी दऽ दियौन। श्री बजरंग कंक्रीट चौखट पटना, ई अपने लोक छथि। श्री किशोर चौधरी जी के छियनि ई, जे सीमेंटक कंक्रीट के चौखट बनबै छथि, लेकिन बुझाइया आइ उपस्थित नहि छथि, अस्वस्थ छथि। हुनकर ई सहयोग भेटल है। के बी आर बी इंटरप्राइजेज पटना। रश्मि चौधरी ई सम्मान ग्रहण करथि। रश्मि चौधरी। के बी आर बी। ई सम्मान अमित मिश्र जी प्रदान करता। के बी आर बी इंटरप्राइजेज। हमरा लोकनि जे इन्विटेशन कार्ड छपलहुँ, तकर छापैके सम्पूर्ण खर्च ई संस्थान हमरा सबके देलक है। थपड़ी। sponsor- थपड़ी जोरगर नहि भेल। बेली फैमिली सैलून पटना, मनोज आचार्य जी। बेली फैमिली सैलून पटना, मनोज आचार्य। ओ नहि एला है। और संकल्प। संकल्प क्रिएशन पटना, श्री रविंद्र आचार्य जी। ई दुनू पुरस्कार ग्रहणकर्ता सुरेंद्र आचार्य, हुनका से निवेदन जे मंच पर आबथि। ई पुरस्कार हम अपना हाथे देबनि। वाह! श्री किशोर केशव जी अपने हाथसँ ई देथिन, ई मोमेंटो, भंगिमाक दिससँ अपन आभार व्यक्त करैत। बेली फैमिली सैलून पटना आ संकल्प क्रिएशंस पटना के दिससँ श्री सुरेंद्र आचार्य जी ग्रहण कऽ रहल छथि मोमेंटो आ दऽ रहल छथिन एहि सम्पूर्ण कार्यक्रमक के परिकल्पना के जे छथि हमरा सभक संयोजक श्री किशोर केशव जी। और अंतमे एकटा छोट भाई, छोट भाई लेकिन बढ़िया काज, पैघगर नमहर काज करै छथि, वाणिज्यम क्लासेज। वाणिज्यम क्लासेज जहिना बढ़िया काज करै छथि, तहिना बढ़िया सहयोगो देलनि हेँ। ई जते मोमेंटो देखलहुँ जे हमसभ देलियनि हेँ, सब गोटेके कृतज्ञता आभार व्यक्त करे। आशुतोष जी से आग्रह, सचिव भंगिमा, कृपा कऽ कऽ अहाँ मंच ई पर आबी। मोमेंटो सबटा वाणिज्यम क्लासेज के तरफसँ हमरा सबके भेटल है, तऽ ई मे थोपड़ी जे छै से बहुत जोरगर हेबाक चाही। कलाकार सबके सेहो मोमेंटो भेटलनि हेँ, तऽ कलाकारो सब कनि जोरगर थोपड़ी दियौ। बाबा रामदेव कहै छथिन, थोपड़ी बजेलासँ स्वास्थ्य लाभ होइ छै, पाँचो अंगुरी टकराइ छै एक दूसरासँ। तऽ वाणिज्यम क्लासेज, श्री आशुतोष मिश्र आचार्य, सचिव भंगिमा, प्रदान केलखिन मोमेंटो। आब किछु जे सहयोग अछि, जे हमरा सबके बीचमे छथि ओ व्यक्ति सब, हुनकर सभक सहयोगक एक बेर चर्चा कऽ देनाइ बहुत आवश्यक छै, जाहिमे सबसँ पहिने जे हम नाम लऽ रहल छी, ओ हमरा लोकनिक बहुत अपन मार्गदर्शक, सब दिन एहि सबटाके कार्यक्रमके बढ़बऽमे आगू सब दिन अपन आशीर्वाद दैत रहलखिन हेँ। आ भंगिमाके एहि बेर पुनः अपन आशीर्वादसँ जे केलखिन हेँ, ओ छथिन चेतना समितिके पूर्व अध्यक्ष श्री विजय कुमार मिश्र जी। हुनकर एहि सहयोगके लेल भंगिमा भूरि भूरि प्रशंसा और आभार व्यक्त करैत अछि, कृतज्ञता व्यक्त करैत अछि। श्री प्रेमकांत चौधरी जी गुवाहाटी, मिथिला संस्कृति समन्वय समितिसँ सहयोग भेटल है। श्री बी झा मृणाल पटना, श्री रविन्द्र लाल देव इंटरनेशनल पलामू, श्री नीतीश कुमार नौबतपुर, श्री पंकज झा पटना, श्री गोपेश चौधरी पटना, सुश्री अनुराधा सिंह, अंशिला सर्विसेज प्राइवेट लिमिटेड पटना, श्री मुकेश झा जमशेदपुर, श्री आशीष आदर्श, निदेशक, आर्केड बिजनेस कॉलेज, श्री कुमार विजय, क्रॉनिकल एकेडमी पटना। किछु सहयोगी सभक नाम लेनाइ, ओकर उपरांत सहयोगी सबके बादमे आभार व्यक्त करबनि। एखन एतबे छल, पुनः अपने लोकनिक सामने उपस्थित हैब। ताबत अपने लोकनिक एहि सत्रक अगिला कार्यक्रम अपने लोकनिक समक्ष प्रस्तुत भऽ रहल अछि नाटक।